ई रेसिपी देखला के बाद सबके पूछत कि केना के बनेलहुँ हँ। ई बहुत ही नया और यूनिक रेसिपी छै। ई पहिले बेर हम बनेली हँ, एहिसँ पहिले अहाँ यूट्यूब पर ई रेसिपी कतौ नहि देखने हैब। नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम स्वीट ब्रेड स्टिक के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। बच्चा सबके बहुत ही फेवरेट होइ छै, बनेनाइयो बहुत आसान छै। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में से ओहि रेसिपी के जरूर शेयर करब। साथे कोनो किस्म के कंफ्यूजन और सलाह सुझाव है तो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई रेसिपी में हम कंफ्यूज छलहुँ हँ कि एहिके की नाम राखल जाय, तऽ एतऽ हम स्टिक से बनेली हँ, ताहि दुआरे एहिके स्वीट ब्रेड स्टिक नाम देलहुँ हँ। यदि अहाँ सब दोसर कोनो नाम देबऽ चाहब से हमरा कमेंट करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ एकटा बर्तन में हम आधा गिलास पानि में 1.5 चम्मच चीनी राखि कऽ एहिके गरम कऽ लेलियै। ताहिके बाद एहिके हम एकटा बाटी में राखि कऽ कनि ठंडा होबऽ देब। जब ई कनिक सुसुम रहतै ताहिके बाद एहिमे हम ईस्ट मिला लै छी 2.5 चम्मच। पानि के पूरे ठंडा नहीं करऽ के छै, हल्का सुसुम पानि में ही ड्राई ईस्ट के मिक्स करब। ताहिके बाद झाँपि कऽ छोड़ि देब आधा घंटा के लेल। एम्हर हम 1 किलो मैदा में 1.5 बाटी जते रखलियै चीनी, साथे कनिक राखि लेलियै नून, आ ओही बाटी से 1 बाटी राखि लै छी सनफ्लावर तेल। 4 से 5 बूंद जते एतऽ हम वेनिला इसेंस रखलियै फ्लेवर के लेल। एतऽ फ्लेवर के लेल अहाँ इलायची भी यूज कऽ सकै छी, इसेंस नहि राखऽ चाहब तऽ। आधा घंटा के बाद ई ईस्ट देखै छियै एक्टिव भऽ चुकल छै। एक्टिव भऽ जाइ छै ताहिके बाद ई मैदा फूलै छै। एना ईस्ट एक्टिव नहि हैत तऽ ई रेसिपी नहि बनायब। ताहिके बाद एहिमे हम आरो दूध मिक्स कऽ लै छी आ तब हम सानि लेब। कहियो काल ईस्ट बेसी पुराना या तऽ कनिक डैमेज पड़ि जाइ छै तऽ ई एक्टिव नहि होइ छै। यदि ईस्ट एक्टिव नहि हैत तऽ ई रेसिपी के अहाँ स्किप कऽ सकै छी, ई ओते नीकसँ फूलै नहि छै। अभी आटा के हम नीक जकाँ से सानि लेलियै। जब ई पूरा स्मूथ भऽ गेलै ताहिके बाद एहिके हम 3 भाग में बाँटि लै छी। ईस्ट रखला के बाद आटा कनि बेसिए चिपकैत रहै छै हाथ में, एहि कोनो बात नहि। एतऽ हम कनिक आटा में राखि लेलियै रेड फूड कलर। ई फूड कलर सब खाय में सेफ रहै छै। एहिके हम आटा में नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। प्राय ई खाना में ही यूज कयल जाइ छै। एहिके सानि लेला के बाद ऊपर से हम कनि तेल लगा कऽ राखि दै छी, जैसे कि आटा सुखतै नहि। ताहिके बाद हम झाँपि कऽ राखि देब 1 घंटा के लेल। तहिना कहे तऽ हम दोसर आटा में ग्रीन फूड कलर मिलेलियै। एम्हर इहो आटा बनि कऽ तैयार भऽ गेल छै, देख सकै छियै। आब अहू के ऊपर से हम कनि तेल लगा कऽ राखि देब, जैसे कि कनि सुखतै नहि। एतऽ तेल के जगह बटर भी यूज कऽ सकै छी। एहिठाम हम सनफ्लावर तेल लेलहुँ हँ। सनफ्लावर तेल में कोनो फ्लेवर नहि रहै छै, ताहि दुआरे ई आटा लगबैत काल सनफ्लावर तेल ही लेब आ या तऽ बटर लेब। ताहिके बाद अहू सबके झाँपि कऽ हम राखि दै छी। आटा सबके एहिठाम छोड़ला 1 घंटा जते भऽ चुकल छै, देख सकै छी पहिले से साइज में कनि बेसी भऽ गेल छै, दुगना भऽ गेल छै। आब हम एहिमे से ई हवा निकालि दै छी, हाथ से चलैबते नीक जकाँ से एहिके मिक्स कऽ लै छी, एक बेर सानि लै छी। आब एहि आटा सबके हम छोट छोट लोई बना लै छी। छोट छोट लोई बनेला के बाद हाथ के बीच में राखि कऽ एहिके हम गोल बना लेलहुँ हँ। ताहिके बाद एतऽ हम आइसक्रीम बनावला स्टिक में राखि दै छी एहिके डिजाइन देबऽ के लेल। एतऽ हम एकटा बनेलियै डॉल जकाँ, 2टा आटा के गोली लगा कऽ, एकटा छोट एकटा नमहर। आब एहिके बीचो में दोसर कलर से हम एकटा डिजाइन बना दै छी। एना कऽ हल्का डिजाइन बना देबै तऽ देखऽ में ई नीक लगै छै आ बच्चा सब देखते खुश भऽ गेल। एना कऽ अहाँ डिफरेंट डिफरेंट डिजाइन के बना सकै छी, अलग अलग कलर में भी बना सकै छी। दोसर डिजाइन बनबऽ के लेल एतऽ हम तीनू कलर के गोल गोल बना कऽ स्टिक में लगा देलियै लॉलीपॉप जकाँ। एना कऽ कऽ 2टा डिजाइन हम बनेलियै। एम्हर गैस पर हम सनफ्लावर तेल रखने छलियै। तेल एतऽ गरम नहि भेल छलै, हल्के गरम भेलैए। ताहिके बाद स्टिक सब हम एक एक कऽ राखि देलहुँ हँ। बेसी गरम तेल में रखबै तऽ ई ऊपर से जरि जेतै आ भीतर से नहि पकतै, ताहि दुआरे एहि बात के विशेष ध्यान राखब कि तेल एकदम हल्का सुसुम मात्रे भेल रहतै, ताहिके बाद स्टिक सब राखि लेब। 8 से 10 मिनट के लेल एहिके उल्टबैत पलटबैत नीक जकाँ गोल्डन ब्राउन होबऽ तक फ्राई करब। एहिके फ्राई करैत काल गैस के फ्लेम एकदम मीडियम लो राखब। एहिके फ्राई करैत 10 से 12 मिनट के लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी, एकर कलर गोल्डन ब्राउन भऽ गेलैया। ताहिके बाद एहिके हम तेल कनि गारि कऽ तब निकालि लेलियै एकटा प्लेट मे। अहिना कऽ सेम प्रोसेस से जे बाकी बचल डिजाइन सब छै, तहू सबके हम अहिना फ्राई कऽ लेब। एतऽ अहाँ अपन मन पसंद के कोनो भी डिजाइन बना सकै छी। बच्चा सबके बहुत नीक लगै छै। अहू के फ्राई करैत एतऽ 10 से 12 मिनट भऽ गेलैया। ताहिके बाद अहू सबके हम निकालि लेलियै। अहिना कऽ सेम तरीका से जे बनेने छलियै, सबके हम फ्राई कऽ कऽ निकालि लेब। 1 किलो मैदा मे एतऽ ई बहुते बनि कऽ तैयार होइ छै, कैलाकि तऽ ई ब्रेड जकाँ बहुते फूलै छै, तऽ ई बहुत बनै छै। एकटा के हम तोड़ियो के देखा दै छी। देख सकै छी, भीतर से कते नीक जकाँ से पाकल छै, पूरा स्पंजी छै। खाहू में बहुत टेस्टी बनल छलै। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब। ई रेसिपी बनेला के बाद हफ्ता 10 दिन तक अहाँ स्टोर कऽ कऽ खा सकै छी। बच्चा सबके टिफिनो में दऽ सकै छी, खराब नहि होइ छै। ई रेसिपी केहन लागल, से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। साथ ही ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।